रहल छी यूट्यूब चैनल लाइव। सब लाइन मे आइ बनल हमसब रहल शूटिंगमे हम आयल छी देखा देब है ने। लगभग अहाँके होटलमे आयल छी समथिंग होटलमे जनकपुरे शूटिंग मैथिली हेतै। पहिले से जदा तोही चलिहे बस पकड़िके तऽ बिहान ओकरा चेक करा दै छियौ बिहान दऽ अबौ तऽ बिहान तू आ चलि आइहे जे की आँय केना हइ रितेश दोस्त शूटिंग पे आयल छी आउ ने अहाँ तऽ घर ही चलि जाइ छी। होटलमे शूटिंग हइ। सर वीडियोमे खाना आउ नहि वीडियोमे बनावला अहाँ स्टाफ केना कहै चलि छी गेलै घरे अभी अच्छा मुँह हुनका देखाउ से मुँह देखाउ। रे तनि एको ग्राम आउ खाना नहि हटाइ। वीडियो बनबै छै की? जा बन्द करू देखियौ बादमे शूटिंग काम पर आयल छी कुकर हमसब मे धऽ तऽ देखियौ भात अपने बनि जेतौ। दीपेश आँय नितेश बा मटन लक्ष्मण चिकन नहि मटन केना आबऽ खाना यहाँ एगो जितेन्द्र हवे चल हम एगो पार्टनर देखाय टिकटॉक स्टार। टिकटॉक स्टार के देखा एक आदमी नहि है यूट्यूब चैनल लाइव है पर यूट्यूब लाइव है। यूट्यूब लाइव अभी जीरो जीरो है काटो यूट्यूब लाइव है ने। त ने। ई भेल अहाँके टिकटॉक स्टार गप गप स्टार। गप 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 स्टार है ने। पीस काटू ने पीस मे तऽ मजा आबैत रहै। पहिले गीत शूट कऽ ठीक लऽ तऽ पीस काटि ले है बात करै छी शूट पै छी शूटिंग हइ शूटिंगके तैयारी। एहन मजाक हमरा भूलि क देलियै पहिले से जरा वो पानी पीवा नहीं है। पानि दे दियौ ने रितेश घरे रहै भाय रितेश रे हे देखियौ भाय ने तऽ दोगला जरूर होतै आँय मगर टेगला नहि मान। केना निकालि निकालू ने हम छिटे छी तऽ बहरे वाला दू ने बहरे वाला बहरे बहरे वाला दू ने ठण्डा बेसी होतौ। पूरा गरम ई सब ठीक है चार्जर हम ठाम होते। चार्जर हम लगेने छियै चार्जर हम लगाबे चार्जके। सीधे बात अहूँके पता है कि लक्ष्मी जे बोलिया जे कहै से रोशनी है निकेश है निकेश है। राजा है अरुण है। यानी वीडियो बनाके तब एगो ने निकेश पोस्ट के करबै एगो अहाँके निकेश के एटीएम मे जाकऽ। अहाँ जे कहबै से करब दुनू बेटे वला ह तऽ। ए होतै अहाँ अहाँ धोखेबाज छी अहाँ नहि उहे करतै कोनो बात नहि। होतै